दसैँ भनेको अर्थात् देवीको शक्तिको आराधना गर्ने एउटा पर्वको रूपमा रहेको छ। विशेष गरेर सर्वसाधारणहरू यस पर्वमा भक्ति र शक्तिको आराधना गर्नुहुन्छ र हामी आजको यो खास गरेर अन्य ग्रामीण भेगमा दसैँको छुट्टै उल्लास हुन्छन्। परम्परागत हिसाबमा बाजा बजाउने, त्यहाँ परम्परागत हिसाबमा गीतहरू गाउने गरी गई गरेर यो दसैँ पर्व मनाउने गरिन्छ। त्यसैको क्रममा हामी यो धनुषाको बौहर्वामा आइपुगेका छौँ र यहाँ खास गरेर 20औँ वर्षदेखि भव्यताका साथ दसैँ पर्व मनाउने गरिन्छ र हामी यो पर्वको कसरी मनाइरहेको छ, यहाँका जुन परम्परागत हिसाबमा परम्परा वाद्य वादन सहित र कसरी हुन्छ यहाँ पूजा, यी सबै विषयमा तपाईँहरू समक्ष जानकारी दिन्छौँ। खास कऽ कऽ ग्रामीण भेगमे जे रूपसँ दसैँ सब भऽ रहल छै, ओहि दसैँके हमसब आइ कवरेज करैके हिसाबसँ आयल छी। आओर जनकपुरसँ बाहर एकटा दसैँके एकटा पृथक परम्परा देखल जाइ छै, जेना अलग किसिमसँ ढोल बजाकऽ, पिपही बजाकऽ माँके आराधना केनाइ, ई सब पर खास कऽ कऽ एकटा जातीय विशेषके भी हिसाबसँ देखै छी ओकरा। ओहि सब विषयमे हमसब केन्द्रित भऽ कऽ आइ गपशप करब। सबसँ तऽ पहिने ई कते वर्षसँ बजबै छी अहाँ? हम जी ई हाँ 10 साल। 10 सालसँ। की नाम भेलै? चौधरी महरा। जेना ई एकरा कथी कहतै, ई जे बजबै छियै? एकरा कहती डिगरी। ए डिगरी। छोटा डिगरी। हाँ। के भटिया। ई भेलै ई ई ई ई भटिया भेलै। अच्छा। आ ई डिगरी भेलै। हाँ हाँ। आ जेना ई सब जे सहनाइ। सहनाइ। हाँ। अपने सब जेना बजबै छी ने, तऽ जेना धुन निकालै छियै तऽ धुन कोन कोन धुन निकालै छी दसैँमे या अन्य समय? दसमीमे बहुत रङ्गके धुन होइ छै, महारानीके, भगवतीके, सलहेश महाराज सबके, सबके होइ छै। आ एहिमे फेँट दै छियै तऽ बहुते रङ्गके फेँट दै छियै तऽ आनन्द लगै छै। इएह सब होइ छै। तऽ मतलब पहिले सीखने कतऽ रहियै अहाँ? सीखने कतऽ रहियै? कहीं नाच भेल तऽ गेली, देखली, स्मरण कयली या नचबो हम करै छलियै। पहिने नचै छलियै? पहिले रासलीला, कृष्ण लीला नचै छलियै। तकर बादमे चकर बाजियोके नचली। एज खराब भऽ गेल, गाल चोटि गेल, दाँत टूटि गेल, केश पाकि गेल, तऽ ईसब छोड़िके या मास्टरी सब करऽ लगली। हारमोनियम बजबै छी, नाल बजबै छी, ढोलक बजबै छी, तबला बजबै छी, डिगरी भटिया इएह सब बजबै छी। कते जेना मतलब ई गाँव, अपना गाँवमे तऽ बजबै छी तऽ पाइ सब नहि लैत होबै कि लै छियै पैसा? दै है पैसा तऽ नहि लेबै, बाल बच्चा कथी खेतै? कते रुपैआ लैया? आँय? कते रुपैआ दैया अहाँके ई बजबै? एहिठाम एहिठाम समाजवाली बात है, महारानी सबके है तऽ हमरो है। खुशीसँ जे देलकै ओहिमे रहली। तैयो कते लेबो से कह, एहिना खाली 20-25 हजार लऽ लै छियै, बेसी नहि लै छियै, तऽ ओतबेमे है। तऽ 20-25 हजार कमे भेलै? तऽ कम नहि भेलै। 10-11 दिन खटै छी हजूर, 11 दिन खटै छी शाम सुबह दुनू। आब एखन 1 घंटाके बादमे जे छुट्टी हेतै तऽ घर चलि जेबै, खाना खा कऽ 2 घंटा रेस्ट लेबै, तकर बादमे 4 बजे फेर अयबै, 8 बजे एहिठाम छुट्टी हेतै तब जाइ छी। तऽ शाम सुबह हमरा भरि दिन बुझू ने, भरि दिन हर जोइते रहै छी। कथी करी? जेना ई जे धुनके जे है ने, तऽ अपनेसँ सिखने छियै या कतहु कोइ सिखबै छै? जे पहिले लोक सिखेलक नहि, तेना केना? हमरा गुरुजी छलखिन हँ भोलिके मण्डल, हारमोनियम बजबै छलखिन वो, आ हम नचै छलियै। तऽ हम कहलियै, गुरुजी यौ, तऽ नचै छी तऽ हम ठीक है, लेकिन एज जहन हमरा से खराब भऽ जायत, गाल चटकि जाइ छै, तऽ गाल चटकै छै तऽ कतबो बढ़िआँ रहबै, बाइए जी रहै छै, गाल चटकै छै तऽ कनि खराब होबे करै छै। आ फूल आर रहै छै तऽ सब जुटै छै। तऽ तहिना हमरा गाल चटकि जाय तऽ हम कथी करब? तुम हारमोनियम सीखो, कोई बाजा सीखो, तुम कलाकार हो जाओगे। हम बोलिए, गुरुजी सिखला दू। हारमोनियम सिखा देलक कनि कनि। आ तकर बादमे माथा खुजल हजूर, दिमागके फैलेली कि हारमोनियम बजा कऽ रहब तऽ नहि होतै। कनि कनि तबलो बजा लेब, कनि कनि ढोलको बजा लेब, कनि नालो बजा लेब, कनि यहू छोड़ा सबसँ सङ्गत कर लेब, कनि जनकपुरो चलि जायब, कनि सिनेमो देख लेब। सङ्ग सङ्ग कऽ कऽ एहिना आबै छी जाइ छी। हँ, एहि सबमे पैसि गेली। चलू, धन्यवाद। हामीसँग उपेन्द्र मण्डलजी हुनुहुन्छ, यो दुर्गा पूजाको संयोजक हुनुहुन्छ, अध्यक्ष हुनुहुन्छ। उपेन्द्रजी, सबसँ पहिने तऽ ई कहू जे एहिठाम पूजा कते वर्ष होइ छै? श्री श्री 108 श्री दुर्गा पूजा सेवा समिति बहोरबा बाजार धनुषा 20 सालसँ एहि सार्वजनिक रूपमे पूजा होइ छै। आ सयो वर्ष पहिलेसँ नित्यानन्द मण्डलजीके बाबा रहै, ओहि टाइममे निजी दुर्गा पूजा बहोरबामे बनै। ओ बनैके क्रममे किछु कारणवश निजी पूजा बन्द भेलाके बाद 1-2 साल अपनेके मूर्ति बनाइ बन्द भऽ गेलै। तऽ पूजा अर्चाके लेल बहोरबा गामवासीके ज़्यादा कष्टमय भेलै माताजीके दर्शनमे, पूजा पाठ करऽमे। तऽ युवा सब मिलकऽ जे दुर्गा पूजा बहोरबोमे बनो, जे निर्माणके क्रममे महेंद्र प्रसाद शर्मा, मोहित पासवान, अशोक कुमार मंडल जीके अगुवाईमे एकटा फूसके घरमे निर्माण कऽ कऽ टाटके मन्दिर बना कऽ अपनेके निर्माण कऽ कऽ पूजाके क्रम शुरू केलक। 2-3 वर्ष फूसके घरमे माताजीके पूजा पाठ भेल और ओहिके बाद आमिल राइन प्रधान पंच भेलाके बाद गाँवके मांगके अनुसार कुछ बजट गावी ससँ दऽ कऽ पूर्ण खर्चमे गाँव विकासके सहयोगसँ आमिल राइन अध्यक्ष प्रधान पंचके समयमे ओ बना कऽ एहि बड़ा मन्दिरके पछाड़ीके मन्दिर जे बना कऽ पूजा पाठके क्रम 19 वर्ष तक ओहि मन्दिरमे भेल। 19 वर्षक बाद गाँवके श्रद्धालु भक्तजनके भीड़ भाड़के कारण मन्दिर छोट बुझायल, माताजीके दर्शन अर्चामे भीड़ ज़्यादा होए लागल, पूजा पाठ करने कठिनाइ होए लागल। तो हमर समाज बहोरबाके महिला दीदी बहिनी, युवा विद्यार्थी, खिलाड़ी, समाजसेवी, बुद्धिजीवी के राय के अनुसार नया दुर्गा मंदिर के निर्माण हुए। वही के माताजी के मंदिर बहुत छोट भऽ गेल, एकरा भव्यता के साथ कनि अच्छा दरबार बने, जे माताजी जे गाँवमे जे जे चीजके मांगना कामना करै छनि ओ चीज माताजी पूरा करैत आबि रहल छै। ताहि दुआरे ओकर दरबार कनि ढङ्गर बने, जे पूजा अर्चामे भीड़ भाड़ आ कठिनाइ नहि होइ आ शांतिपूर्ण वातावरणमे माताजीके पूजा अर्चा श्रद्धा भक्तिके साथ धूमधाम बाजा गाजाके साथ नियमित रूपसँ पूजा होइ। ओहिके लेल अपनेके नया मन्दिरके निर्माण अगिला समिति रंजीत शाह जीके जे कोषके 3 लाख रुपया रहे ओ से शुरू भेल। वार्डाध्यक्ष कमल नारायण पंकज जी वार्ड अध्यक्षमे जब निर्वाचित भेल तऽ 4-4.5 लाख रुपया ओहो अवदान केलक। तऽ सीढ़ीके काम तक नीचाके पिलर बेसके जमीनके खनि कऽ 4 फीट ओकरा जेना काठमांडूके घर सब बनै छै जमीनके ढलान कऽ कऽ पूरे जेना छत ढालै। पूजा करै छी ने, प्रत्येक वर्ष पूजा होइए, तऽ पूजाके सहयोग के दैए अपनेके? ई पूजाके सहयोग अपनेके गाँव समाजके घर घरके लोक, घर घरके लोक अपने आप मन्दिर पर आबि कऽ 400, 500, पहिले 100, 150, 50 रुपैआसँ शुरू भेलै, अखन 400 पर गेल छै चन्दाके क्रम। एकर कोष मात्रे बहोरबा बाजार छै और एकटा मखनाहा नदी कहै छी पैनी, ओ कहियो 30,000, कहियो 40,000, कहियो 50,000 बिका कऽ एकर कोष 2 से 2.5 लाख रुपैआ मात्रे छै। बाद बाकीके खर्च गाँववासीके एकरूपता, एकता, सहनशीलता, लगनशीलताके चलते अपने आप मैयाके दरबारमे अपन अपन घरक लागल चन्दा एहिया पहुँचा दै छै अष्टमी नवमी दशमी तक। वहीके जोड़ि जाड़ि कऽ 7-7.5 लाख रुपैआके आमदनी होइ छै। मूर्ति बना के पूजा करै छी, मूर्ति बनाबऽमे कते खर्च पड़ि जाइए? मूर्ति बनाबऽमे एहि साल मोटामोटी 90,000 रुपैआ रंग पेंट मिस्त्री खर्चमे लागत, नाश्ता पानी खर्च अलग होइ छै। आ पहिले बाजी 55,000, 45,000, 30,000, यानी 15,000 हम शुरू कयने छी। हम अपना अध्यक्षतामे 13 वर्ष पहिले हो रहल रहै। 13 वर्षके बाद 76 कहियो दुर्गा पूजाके चुनाव नहि भेल रहै, तऽ चुनावी के आधारमे 76 निर्वाचित भऽ कऽ पुनः 13 वर्षके बाद 2 वर्षके लागि दुर्गा पूजाके अध्यक्षमे निर्वाचित भेली। 1 साल अगिला सालके लिए, एहि दोसर सालमे कऽ रहल छी। और एकर पूजा निष्ठावान तरीकासँ माताजीके सम्मानके तरीकासँ घर घर सब महिला दीदी बहिनीके सहयोग, युवा खिलाड़ी विद्यार्थीके सहयोगसँ अभी तक एहि पूजा अर्चामे कोनो किसिमके भेदभाव, ईर्षा दोष नहि राखिकऽ हमर गाँववासी पूजा अर्चा अखनी तक करैत आबि रहल छै। आइ तृतीयाके दिन छै। आइयोके दिन सुबह शाम सवेरमे 8 बजेसँ 9 बजे तक पूजाके कार्य होइ छै। 9 बजे आरती होइ छै। ओहि आरतीमे जतेक चौक चौराहापर, दोकान दौरीमे रहै छै, सभके आरती देखायल जाइ छै। सभ जगह प्रसाद ओकरा देल जाइ छै। श्रद्धालु भक्त सब पूजाके समय बैसल रहै छै। शामके 6 बजेसँ 7 बजे पूजाके कार्य होइ छै। 7 बजे फेरो आरती होइ छै। आरतीमे हमर गाँवके महिला दीदी बहिनी सब आबै छै पूजामे। घर घरसँ दीप बत्ती लऽ कऽ घर घरसँ माताजीके दरबारमे दर्शन करऽ अबै छै सवेर आ साँझ। आओर मैया प्रतिके आराधना भक्ति हमर बहोरबा ग्रामवासीके पूर्ण रूपेण जे हइ से रहै छै। आओर मातोजी हमरा गाँववासीके, जेना अभी कोरोना वायरस, कोविड-19के अवस्थामे मातेके कृपासँ बहोरबामे जतेक लोक चेक करेलक, अभी तक माताके कृपासँ अभी तक कोरोना वायरस ककरो नहि लागल। हमरो सब पर आरोप लागल। मेयरसँ उद्घाटन केलकै, पूजाके घरवास करेलकै, मेयरके लागि गेलै, कतेक ओकर कार्यालयके कर्मचारीके लागि गेलै, वार्ड सदस्यके लागि गेलै। अहू वार्ड सदस्यके चेक कराबऽ पड़तै कहैत रहि गेलै। हमसब कहियो कोनो किसिमके बिरामीके संकेत नहि पयली। धनुषा जिला 2 नम्बर प्रदेशमे चेकके सुविधा नहिके कारण हमसब समयपर करा नहि सकली। लेकिन माताके कृपासँ नहियो करेली, अभी तक मातेके कृपासँ दुरुस्त छी। हमर समाजो दुरुस्त छै। आओर चौठी, पञ्चमी, सतमी, अठमी, नवमीके पूजा, दशमीके पूजा कोरोना वायरसके रहितो माताके कृपासँ हुनकर पूजा अर्चा नियमित ढङ्गसँ जे कऽ एलियै, जे हमर बाबा दादा, हमर समाज करैत आबि रहलैए, ओहि पूजा अर्चाके कोनो किसिमके कमी कमजोरी नहि कऽ कऽ बृहत रूपसँ किछु बढ़ा कऽ, किछु ओकरा पूजा अर्चामे आओर ज्यादा हमरा समाजके सहयोगसँ एकरा पूजा अर्चामे ज्यादा समय एहि साल जब कहीं बढ़ै छै समय तऽ खर्च बढ़ै छै, कहै छी ओकर परसेंटेज बढ़ै छै, तऽ पूजोके अवस्था हम एहि साल अगला साल सबके अपेक्षा अच्छा ढङ्गसँ शान्तिपूर्ण वातावरणमे सैनिटाइजर, जेना खस्तीसँ जब बेलनौती होतै, साबुन, मास्क सब पूजा समिति व्यवस्थित कऽ कऽ मन्दिर दर्शन करऽ पहिले साबुन पानीसँ हाथ धोआ कऽ, मास्क दऽ कऽ दर्शन करऽके लागि महिला दीदी बहिनी जते हेतै, ओकरा जे हइ से करबै। कोरोना लॉकडाउनके कदर करैत पूजा अर्चा, पूजा पाठ आओर ओकर कार्यक्रम सब, भक्ति गीत, सांस्कृतिक कार्यक्रम सब जे कोरोना वायरसके मद्देनजर रखैत हमर सब काम माँ दुर्गा जीके कृपासँ, हमर समाजके सहयोगसँ शान्तिपूर्ण वातावरणमे धूमधामके साथ, बाजा गाजाके साथ हमर पूर्ण 13 समिति, एहि समितिमे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव लगायत नओटा सदस्य, ओहिमे एकटा महिला सदस्य छै चंडेलिया। पूर्ण रूपसँ हमर सदस्य चौबीसो घण्टा एहि मन्दिरके प्रति अपन जान, अपन ईमान, अपन बुद्धि विवेक, अपन काम काज छोड़िकऽ एक महीनासँ एहि मन्दिरमे लागल रहै छै। आओर ओकर पूजा अर्चा कोनो किसिमके विघ्न बाधा नहि होइ से माताजीसँ मनन करैत आ हमसब पूरा करब से विश्वासक सङ्ग हम माँ दुर्गा जीके भक्तिमे हमर पूरे समाज लागल रहतै से विश्वासके साथ हम एहि अथी करै छी। जय।